अखिल भारतीय मिथिला संघ, अखिल भारतीय मिथिला संघ। अखिल भारतीय मिथिला संघ के द्वारा आयोजन होइए, ओहिमे आइ प्रथम बेर एहि मंच पर हमरा आबैके मौका भेटल और परम आदरणीय विजय बाबू लगातार कहै छलाह जे एहि लोकसभामे मैथिलीमे केओ बाजै नहि यऽ, सिर्फ शपथ ग्रहण कऽ के छोड़ि दैए, से अहाँ मैथिलीमे एहि लोकसभाके सदनके अन्दर बाजी, तऽ हम एहिबेर ओकरा पूरा केलहुँ और एहि मंच पर आइ हमरा ई मौका देलनि। और एतेकटा नमहर मंच जे देशके राजधानी दिल्लीमे आइ हम एक पंचायतके अध्यक्षसँ पार्लियामेंट पहुँचैके मौका भेटल और ई हमरा एहिठाम मौका देलनि, हम धन्यवाद दै छियनि। परम आदरणीय जे राजनीतिक गार्जियन हमरा सबके प्रभात झा जी, जे एहिठाम राज्यसभा ही नहीं मध्य प्रदेश के भी कए बेर अध्यक्ष रहे के हुनका मौका भेटलनि और जहन ई राज्यसभा में मिथिला के बात के उठबै छथि तो फेर संपूर्ण देश में मिथिला के लोग जानैए, समझैए, बुझैए और मिथिला के प्रशंसा करैए। एहन आइ सीतामढ़ी के धाम में, पुनौरा धाम में आइ आदरणीय नड्डा जी से घोषणा करबेलखिन हन, से अहाँ सभक बीच में एहन आदरणीय प्रभात झा जी हमरा बीच में छथि। हमर आदरणीय नड्डा साहेब आयल छलाह हन और बहुत बात कहि देलनि कम शब्द में, और मिथिला में अहूँ सबके प्रणाम करै छी ई कहि के संबोधनो मैथिली में कऽ देलनि, ई मामूली बात नहीं। हमरा बीच में तमाम गण्यमान्य व्यक्ति बहुत केओ चल गेलै, बहुत केओ चल गेलै, लेकिन हम कहऽ चाहै छी जे परम श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी मैथिली के अष्टम अनुसूची में देलनि और निर्मली भपटियाही महासेतु के मिथिला 34 के भूकंप में जे दू भाग में भेल छल तकरा वाजपेयी प्रधानमंत्री काल में जाके ओकरा जोड़े के काज केलनि। लेकिन 2004 में जहन लोकसभा के चुनाव आयल तो ओहिठाम से के जीत के आयल, एकरा अहाँ याद करू। ओहिठाम से जीत के जे व्यक्ति एलथि से 2004 में मैथिली में शपथ लै लए नहीं तैयार भेलथि और ओहि मिथिला क्षेत्र में मिथिला के लोग जाहि व्यक्ति के जीते के अली अशरफ फातमी जी, शकील अहमद जी, तस्लीमुद्दीन जी, साहबुद्दीन जी, जे व्यक्ति ओहि समय में जीत के मिथिला से आयल, 2004 में केओ व्यक्ति शपथ नहीं लेलक, हमरा मिथिला के तोहनी भेल। और केंद्रीय स्तर पर एहि बात के बहुत चर्चा भेल जे मैथिली को हमने अष्टम अनुसूची में देने का काम किया और यदि वही 22टा लोकसभा जे मिथिला हमारे ओहिमे 3टा एम पी हमर आयल रहे तो अटल बिहारी वाजपेयी पुनः प्रधानमंत्री बनैत और मिथिला के बाढ़ और सुखाड़ जे संकट छल हन तकरा से निदान दियाबैत मिथिला के असली यदि एहि देश के प्रधानमंत्री केओ बुझै वाला भेलै तो अटल बिहारी वाजपेयी और दोसर प्रधानमंत्री परम आदरणीय नरेंद्र मोदी जे एहि पाग पर अहाँ अखन सम्मानित मिथिला के जे ई पाग अइ, हमर नागार्जुन कहै छलाह जे हमरा एकेटा अभिलाषा रहि गेल जे हमर पाग सबके माथा पर, विश्व के सबहक माथा पर हमर पाग जाय और एहि पाग पर डाक टिकट परम आदरणीय नरेंद्र मोदी हमरा देलनि। और आइ मखान के वास्ते ओ ग्लोबल मार्केटिंग के वास्ते, परचेजिंग के वास्ते ओ लागल छथि जे मिथिला के कल्याण यदि मखानक खेती हैत तो ओकर कल्याण हैत। आइ हम ओहिठाम लागल छी। आइ उड़ान योजना प्रधानमंत्री जी कहै छथि जे हवाई चप्पल पहन के मिथिला के लोग महानगर का सफर तय करे और मार्च तक निश्चित रूप से लगातार हमहू लागल छी और लोकसभा में उठेलो हन 131 करोड़ वही उड़ान योजना एयरपोर्ट के वास्ते विद्यापति एयरपोर्ट दरभंगा में बने, एकरो प्रस्ताव हम दिलों भारत सरकार में जे विद्यापति जी के नाम से एयरपोर्ट हो और मार्च तक अहाँ के एयरपोर्ट निश्चित रूप से ओहिठाम से चालू है। और एम्स आदरणीय नड्डा जी जहन स्वास्थ्य मंत्री रहे तो दोसर एम्स जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहार के दलखिन तो हम सब मांग केने रही जे ओ एम्स उत्तर बिहार यानी मिथिला में ओ एम्स के निर्माण भेला से 22टा जिला मिथिला, उत्तर बिहार और 14टा जिला नेपाल के लोग 36टा जिला के वास्ते ए भाई दान भऽ जेतै। और आइ तऽ दरभंगा डीएमसीएच में न्यूरो और हार्ट के डॉक्टर विभाग नहीं है और एम्स भेला से 36टा जिला ओहिसँ उपकृत हैत। हम तऽ मांग करऽ चाहलहुँ हन जे बाढ़ि से अस्थायी निदान निश्चित रूप से आइ लोकसभा में बाजै के मौका भेटल तऽ ओहिठामका कल्याण के वास्ते मिथिला लए आइ बाढ़ि के अस्थायी निदान और दरभंगा राज मैदान, जे हमार दरभंगा के राज मैदान है ओकरा अंतरराष्ट्रीय खेल मैदान के रूप में बिहार में ओकरा बनायल जाए, ताकि दुनिया के लोग दरभंगा के राज मैदान में आवे। जहन हमरा उड़ान योजना भेट जाइए तो दरभंगा राज मैदान जे बिहार में एकटा खेल मैदान अंतरराष्ट्रीय नहीं, जहन दरभंगा महाराज कामेश्वर सिंह जी देने छथि तो ओहि राज मैदान के अंतरराष्ट्रीय खेल मैदान बनायल जाए, दुनिया के खिलाड़ी ओहि मिथिला के धरती पर आवे, एहो मांग हम रखलहुँ हन। बंधुगण, हम मांग केलहुँ हन कि हाई कोर्ट के बेंच दरभंगा में होना चाही। हाई कोर्ट के बेंच भेला से संपूर्ण बिहार के गंगा के एहि पार 16टा जिला आ गंगा के ओहि पार 22टा जिला, ओहि 22 जिला के लोग के निश्चित रूप से लाखों केस वो अपन ओहिठाम दरभंगा हाई कोर्ट में आबि कऽ सम्हारि सकैए, कऽ सकैए, ओकरा कम खर्चा पर न्याय भेट सकैए। तऽ बहुत किछु ओहि मिथिलाके करना है, लेकिन मिथिलावासीके एहि बातके मन बनाना चाही कि लगातार जे सत्ता और शासन में व्यक्ति रहला वो हमरा की देलनि। आइ यदि झारखंड में भारतीय जनता पार्टी रघुवर दास जी मुख्यमंत्री छथि तो द्वितीय राजभाषा एहि दिल्ली प्रदेश में भी मैथिली है। ये हम अहाँके कहऽ चाहै छी, मैथिली दिल्ली प्रदेश के द्वितीय राजभाषा, मैथिली झारखंड के द्वितीय भाषा, मैथिली और मिथिला। आइ अहाँ जतेक मिथिला क्षेत्र के रेलवे स्टेशन पर अहाँ जायब सबठाम मैथिली में उद्घोष भैया। आइ दूरभाष पर मोबाइल में मैथिली में उद्घोष होइए। और मिथिला पेंटिंग मधुबनी में और मिथिला के मिथिला पेंटिंग पूरा देश में आइ एकटा आइकॉन बन के तैयार भऽ गेल हन। मिथिला में मामूली प्रतिभा नहीं है, मिथिला के I A S, I P S, B P S C, U P S C Maithili कऽ के अष्टम अनुसूची के बाद राजस्थान के बच्चा भी मैथिली रह के आई ए एस केलक हन, महाराष्ट्र के बच्चा भी मैथिली रह के आई ए एस करैए। और मिथिला में तऽ एकटा बहुत बड़ा अटल जी विषय दऽ के चल गेल छथिन, लेकिन हमरा सबके समझना छै जे व्यक्ति मिथिला के वास्ते काज करे, जे व्यक्ति मिथिला के प्रति सहानुभूति रखे, ओकरे हम सब शासन और सत्ता में लाबी। ई संकल्प करे के हमरा सबके दुनू हाथ उठा के संकल्प करना चाही जे वह व्यक्ति हमर राज करे, जे हमर हित करे, जे हमर हित सोचे। और बहुत बात भऽ गेल, हम तऽ लोकके कहै छी मन से जे भाई हाँ सब आदमी हाथ उठाओ जे हमर हित सोचत ओकरे हम सब ओकरे राज आनब, और जे हमर हित नहीं करत ओकरा हम सत्ता से हटबै के काज करब। तऽ बंधुगण बहुत विषय करना रहे, अखन नड्डा जी चल गेलै, किछु विषय तऽ नड्डा जी से हम मांग करतियन, लेकिन बैसलो बैसलो एम्स के हम बात उठा देलहुँ जे अहाँ एम्स मिथिला में दऽ दियौ, चूँकि एहिठामका एम्स के जे हाल होइ छै, और हम जे जनप्रतिनिधि अहाँके आशीर्वाद से एलहुँ हन और एहिठाम एलहुँ तऽ हम पियर धोती पाग चादर मखान के माला, और जहन हम सदन में गेल रही तऽ हमरा पूछलक जे ई क्या है, हम कहलियै नहीं समझोगे, ई सिर्फ मिथिले में होता है, ई स्वर्ग में नहीं मिलने वाला है। और ओहि मखान पर प्रधानमंत्री कहा देख लियौ जे हुनकर वक्तव्य एलनि हन जे मखान लोग कतेक रास चिंतित छै। आइ सिंचाई योजना के तहत हमसब धूर बनबै छियै और धूर 3 फीट ऊंचाई कऽ देबै और मखान के खेती करऽ लागब तऽ आइ जे करोड़क लोक मिथिला के महानगर में डंटा लऽ कऽ ओगरि रहल हन ओकरा ओगरऽ नहि पड़तै, ओकरा 5 किलो यदि उपजा लेतै तऽ 10,000 रुपैआ ओकरा भऽ जेतै कि नहि भऽ जेतै। आइ मखान पर हमसब काज कऽ रहल छी, मखान के हमसब तऽ चाहब जे एकर यूनिवर्सिटी होना चाही, अनुसंधान होना चाही, बहुत विषय करना है। हमसब बैसब समय कम है, अहूँ सब एखन दोसर मूडमे आबि गेल हँ। लेकिन हम तऽ कहै छी, आइ विजय बाबू जे कार्यक्रम रखलनि हन विश्व मैथिली सम्मेलन, निश्चित रूपसँ हमर जतऽ अहाँके समयके जरूरी हैत और मिथिलाके वास्ते हमर तन समर्पित, मन समर्पित, जीवन समर्पित, मिथिला मिथिला मैथिली मैथिलीके वास्ते हम कतहु पैर पाछू नहि कऽ सकै छी, चाहे हमरा ओहिमे जतेक कुर्बानी देबऽ पड़त। हम अहाँके बीचमे कहऽ चाहै छी, ओ कुर्बानी हम दै लए तैयार छी। अहाँ हमर उपयोग करी, हमर अहाँ सहयोग ली और ओहि मिथिलाके जतेक प्रगति हेतै ओहि प्रगतिमे हम अहाँके दिन और राति अहाँके हम समय देब। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे। बहुत बहुत धन्यवाद।